हरो बुधना कतऽ छरो? हाँ यौ भैया जी, की भेल? कहू की भेल? उ जे एगो लड़का के बारे में बोलने छलियै। कोन लड़का यौ? बोलने नहीं छलियै अहाँ जे एगो लड़का है कन। अच्छा, जिलेबिया गाँव? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, की भेल कौन? हुनके देखे के जाय के है। देखे जेबै? हाँ। अच्छा, कनी खैनी उनी खियाओ। अच्छा, तऽ देखबे जेबे करबै। हाँ, हाँ, हाँ। कनी खियाओ। ठीक, खियाबै छी। लड़का के घर पे फोन कऽ दै छै। हाँ हाँ, कऽ दियौ पहिले। यौ भाईजी, लड़का के तऽ घर के नंबर नहि, अगुआ जे छै ओकरे फोन करै छै। हुनके से पता करू ने। यौ भाईजी, कहली की जे एगो लड़का लड़की वाला ने लड़का देखते, ओ जे नहि छल तुन तुन वहाँ, ओकरे देखे आबे के छै। कहि देबै ने? आइए, आ जाओ। चलू, ठीक छै, आ रहल छी। यौ भाईजी, कहलक बोलू। आबे। चलू। चलू, लिअ, खैनी खा लिअ। ओह, हम तऽ खैनियो खाना भूल गेल रही। चलू चलू भाईजी। चलू। देखे छियै भाईजी, नामो जिलेबिया, गाँवो के रास्ता जिलेबी के तरह इधर निकलल उधर निकलल, की देख हाँ रहे यौ छियै? भाईजी, केना मोड़ल मोड़ल जिलेबी के तरह ऐंठल ऐंठल रोड है। अच्छा, उ तब उ अपना आर अब गांव में आ चुकली अहाँ। चलू ने तऽ। अगुओ के घर आवे वाला हाँ। छै। हाँ। हाँ, हेलो। नमस्कार भाईजी। ठीक है, बाद में बात करै छी कनी। ठीक है, नमस्कार नमस्कार नमस्कार। कहली की, हाँ, बोलू। अहाँके याद है कुछ? ना, हमरा याद तऽ नहि है एखन। यौ, उ लड़का नहीं तुनतुनवा है? हाँ हाँ। ओकरा कहलिए रहा, हाँ, देखे लिए हमार। अच्छा अच्छा, उ लड़का दिया कहै छलियै? हाँ। जा, हम तऽ ध्याने बिसरि गेली, की कहै अहूँ छियै यौ? कते काम में बिजी रह छी यौ। अरे की कहू, बैंक चलि गेली। अच्छा अच्छा, कनी खेती हमरो मे आर के पथार चलि विलम्ब हो रहल गेली। छै कनी। की चलू। कहू? चलू चलू, देखाउ ना। अच्छा ठीक है, देखबै छी, चलू। चलू। देखै छी लड़का के है की। चलू, और सब ठीक छै ने भाईजी? हाँ, ठीक छै, ठीक छै। चलू, ठीक छै। ए टुनटुन माँ, बेंठन के तू कतऽ छी रे? जाइ छियै घूमे फिरे। घूमे फिरे? भैंस के साइन लगा देली? हां। नहीं लगा देवा। क्या नहीं लगेबी? हमरा तू शादी नहीं करा दैसा। रे शादी अपना चलते नहीं रे, तोरा चलते छूट जाओगे। ए गरमा घाटे का से सेहो तू भगा देली। तो की होता, एगो आर करा दा ना। ऊ तऽ कुछ उपाय सोचबे करबो तो चाल चाल बकरेर सन के रखबे तऽ केना होतो? की करिए ता, केना के भाई, ओना ही ना हम रहबै। हमरा तऽ हम जेना के ओना रहबे ने करे चाहे। रहे नहीं छिया। लिपस्टिक लगा से बकरे ला ला चाल चाल रखबे तऽ केना होतो? लिपस्टिक किया किया लगबे छै, पता नहीं है कि एगो आर हमरा शादी करा था, ओही के चलते लगा ले। उहे चलते ओ गरमो भाग गेलो। चाल जे एहन चाल चाल रखबे तऽ की करबू, एगो आर करा देना। वो तोरे चलते घटक से घर में ना आवे कि हमार तो तोरा एहन संतान रहना ही पाप है कर। की करबा, अच्छा एगो आर करा दा। और करा दा, और करा दा। जो भैंसी चरा के जो। नहीं जेबा, एना जाय छै मूसा के दवाई खा के मर जेबा घरे में। जो मर जा जो। एक आसन वंश रहो तो तैयो ठीक है, नहीं हो तो तैयो ठीक है, मर जाए मर जाए। अयो, कत्ता आयल घर यो? आ थोड़के दूर है घर, आओ, थोड़के दूर है। चलू। घर आओ। जल्दी चलू कनी, हमरा आर के लेतो होइ छै। अच्छा, मक्खन लाल छियै यौ? यौ मक्खन लाल, कहाँ गेलियै यौ? के छियौ? मखान काल खत्म हो गेल छलै, काल लो जा। अरे महाराज, अहाँ घरे में घुसल रहै छी खाली। टमाटर लाल छै यौ? हाँ, बोलू बोलू बोलू। ई सब के है? के के लऽ गेलियौ? अयो। आ यौ यौ, सुनू ना, अहाँके लड़का के घर देखी आयल है लड़की वाला। लड़की वाला सब छै? हाँ। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। यौ, कनि देर रुकू, कनि हम कुर्सी उर्सी के जुगाड़ लऽ के आबै छी। एते पर राखू सबके। हाँ बस, कनि एम्हरे कऽ के। बस करू, बस करू, बस करू, ये रखू, ये रखू। यौ, अहाँ सब बैठे जाउ, बात तऽ होबे करतै, पहिले बैठो। चलू, ठीक छै। ठीक है, हम बैठे छी। बैठू ने भाईजी। चलो, हम यहाँ बैठे छी। यौ भगवान जी, अहाँ ओन्ने लाके बैठू। ना ना, हम यहाँ बैठे, हमारा यहाँ सही है, कोई बात नहीं है, रह दी। ठीक छै। बैठू बैठू अपनो। बैठू ने भाईजी, बैठू अहाँ। तब केना आयल होल, बतैयौ। ओना जिलेबिया मोड़ पर घूमैत घूमैत बहुत खराब रास्ता अहाँके इधर, नीतीश जी रास्ता की नहि कहू बनेलक यौ? अहाँके एरिया में। रोड तऽ अभी बनले छै, ट्रैक्टर वाला सब ने, ट्रैक्टर वाला खराब कऽ दै छै ट्रैक्टर वाला। ओ हमरो आर के गांव में ट्रैक्टर वाला खराब कऽ दै छथिन। आइयो, कैसन घरवारी छै यौ? ककरो हियाँ कोइ मेहमान आबै छै तऽ ओकरा कनि कहै छै चाय दियौ, बिस्किट दियौ खाय ले, ई तऽ पहिले बाते करे लगल। ये बौआ। ठीक है, ठीक है, हम मंगबै छी। घर में 3 साल पुराना बिस्कुट रहते, ले आओ समधी लाबै के छी। लिए। हम लाबै छी। आ 5 साल पुराना चाय हो, समधी खातिर लेके आओ। लाबै छी। भाईजी, कहियो ने कनि जल्दी देखेते लड़का के। अच्छा, लड़का के देखबै? हाँ यो, लड़का के बुलाबै ने बैठ। देखे। बुला बुलाबै छी। टुनटुन छारू, बुआ टुनटुन, आ। हाँ हाँ देखिए के सब एलखिन हन। ओ बाबू, के है हो? रे, इहा तऽ अगुआ सब होतो है। हम जाने छलिए कि हमरो आगू हमरो शादी होए वाला है कि जल्दी जल्दी आ गेले हन। अच्छा, आ गेलै ना? सबके प्रणाम करियो। हम यो, खुशी रहो, खुशी। खुशी रहो, खुशी रहो। बौआ। कनि एगो कुर्सी ए दियौ। बौआ, कनि एकरा कुर्सी दियौ सामने तऽ। बैठते। बैठते बौआ। आओ, बैसू। देखियो, ये यह हमर लड़का भेले। 9मा में 9 बेर फेल होए के बाद भैंसी चरवे में आ बकरी चरवे में का 50,000 घूस दो के नौकरी देवे लिए। तब तब अच्छा धंधा ना है हमर लड़का, समझ लिया? अच्छा। एते बड़का डिग्री हासिल करे के बाद देखियो, एते बड़का ऊंचा पद पर काम करे छै। आइ आइ तक कोनो लड़का के ऊंचा पद पर नहीं काम हाँ करे। यो, बात तो सही है अहाँ के लिए, लड़का तो बहुत हैंडसम है। हैंडसमो है, गुणो अच्छा है कर। देख छियै हमर के खेती बाड़ी ये सब ओसही पास रहि जाइ छलै। हाँ यो, लड़का तो हमरा पसंद हो गेल। चल। जे भी बात कहू, लड़का बहुत हैंडसम है। हाँ यो भाईजी, लड़का तो हमरो पसंद है। हमरा दिल में बस हाँ, गेल। लड़का तो अच्छा है बे। ये बउआ, 3 साल पुराना जे रखल बिस्कुट होते है, जे बिस्कुट लेके आओ आ 10 साल पुराना चाय है कन सेहो लके आओ, समधी पीते। लऽ के आबै छी। हाँ यो। जल्दी आओ। ई की कहि रहल छै? एते एते दिन के पुराना सामान हमरा आर के खिलेते, हमरा आर के किडनीये फेल भऽ जायत यो। यो पुराने ब्रांडेड कंपनी है कन, कंपनी भेल है। ब्रांडेड कंपनी छै। हाँ, यो। अहाँके की कहाँ सोचे लगे छै, कहाँ के सोच है यो अहाँके? नहीं यो, लड़का के हमरा ढलेल बुझाया। यौ, अहाँ की ई की बोल रहल छियै? ई बौआ चेक केलकै हन कि कहीं मिलावट सामान के चाय नहीं ने बनल है, चाय बिस्कुट से चेक केलकै हन। होशियार बौआ हमर है। अच्छा, ब्रांडेड कंपनी के लके यो? हाँ। यो, हमरा आर के गांव में ब्रांडेड कंपनी नहीं चले छै। यौ, अहाँके देहात में है ना, हमरा सबके टाउने पड़े छै ना। चल अयो, हमरा लड़का पियो पियो पियो। चलू। लियो, अहूँ खाओ। तब केहन सफर रहल यहाँ तक एलियै यौ? यौ। रख दियौ। भाईजी, सफर तो बहुत निक रहल, जे भी बात है, लेकिन ये रास्ता आर जे हमरा पसंद नहीं पड़ल। अयो, रास्ता में एलियै हन आ, मंदिर अहाँके दर्शन केलियै मंदिर के? अयो, भोला बाबा के मंदिर मिलल, हम तो ओकरा पहले नमस्कार कर लेली हम। यौ, नामी गामी मंदिर एकरा से पूछ लियौ ने यौ, नामी उ गामी तऽ छै कि यौ, नहि? लड़की वाला ना एते ओजरा से हलबे नहीं करे छले, माता के जे दर्शन केलके वहां से एकरा हिलही के नहीं मन करे छले। मंदिरे एते सुंदर छलै जे वहां से हटे के नामे नहीं करे छलै आदमी के, दिले नहीं करे छलै वहां से दूर जाए। चलू चलू, बात तो होबे करते, कनी चाय उय पी लू। हाँ, पी लू। हाँ हाँ, पीलू पीलू। तब लेनो देन के कुछ बात करबै कि अहाँके हमर बौआ पसंद भेल अहाँके? हाँ हाँ, हमरा तो पूरा पसंद है। पसंद है? हाँ, पूरा पसंद है हमरा। आइयो, कुछ आगे के प्रोग्रामो आर छै, जेना दहेज उहेज के छै, दहेजो आर के नहि, कोई देखियौ। डिमांड छै? पहिने अहाँके पसंद करू, पूछ पाछ करियौ लड़का से। नहीं, हमरा लड़का तो पसंद पड़ गेल। हमरा तऽ लड़का पे कुछ डाउटो बुझाया। आइयो, देखे नहीं छियै, सबसे पहिले खा पी के एकदम तंच भऽ गेलै, जेना बुझाय कहियो मिले नहीं छै वैसी। नहीं, लड़का तो सही है कम बुझलियै। यौ भैंस चरवाहा, कनि खैनी खिलाउ यौ ना। ए, बैठला तऽ बैठ, बकबक नहीं करे, शान से बैठल रह। अच्छा, बैठल छियै, ठीक। चलू, ई तऽ भऽ गेल। आइयो, अहाँ सब तऽ कहियो, चाय केहन लागल? बहुत अच्छा लागल। ऐसन चाय तऽ स्वादिष्ट कहीं मिले नहीं है। केना बनेलियै अहाँ कहीं यौ? मिलबो नहीं करत अहाँके। फ्लिपकार्ट से ऑर्डर कऽ के मंगेने छलियै नहीं यौ? फ्लिपकार्ट से मंगेलियै यौ? हाँ, ये बौआ ऑर्डर केने छलै हमरा नहि तऽ। बुझै छियै, चीनी के जगह ना सरफ धरा गेल छलै, एहि चलते स्वादिष्ट बनलै। अरे तोरा के, तब तब एते स्वादिष्ट भेलै रे। स्पेशल चीज देन छलियै ओहिमे। अच्छा, स्पेशल छलै यौ? हाँ। स्पेशल। अच्छा, चलू। मीठ छल ना? हाँ, ठीक छलै। लड़का हमरा पसंद या। तब आरो लेन देन के कुछ बातो करे का? हाँ। लेन देन के बात करे किया? हाँ। लेन देन देखियो, लड़की वाला सामने या अहाँ बात लेन देन करू। अहाँ ने बोलबै की मांग है, की लेबै अहाँ उ सब। देखियो, हमर लड़का के लेन देन में चाहिए। हाँ। 2 जोड़ा बकरी चाहिए। हाँ। आ 2 जोड़ा भैंसी चाहिए। हाँ, समझलिए? हाँ, और एतबे ये चाहिए, कुछ नहीं चाहिए। अयो। हाँ, हाँ। कहलो कि 2 बकरी आ 2 हाँ। भैंस में राजी छियै? यो अहें के खुशी खातिर कहै छै, अहाँके बेटी घर में राज करत, राज। अयो। अयो, नहीं घर है, नहीं घरारी है, तऽ एते केना मांगे छै अहाँ सब दहेज अहाँ? घर नहीं है, देख जी, घर नहीं तऽ की छै, हैं? घर नहीं बनेलियै की? की कहू, एबरी जे बाढ़ि चलि आयल छै हाँ, ने, हाँ। सब फसल नाश हो गेलै, तऽ पैसा ओ। नहीं ने लै यौ, कहीं बिजनेसे नहीं भेलै तऽ कतऽ से पैसा एतै? हाँ, हाँ, सही बात है। हो बाबू, खैनी खिलावा ना हो। चल, चल, बैठ। खैनी खेबा, खैनी खेबा। यो का मजाक करे के आदत है, बीच, सीरियस नहीं लो, ला, एकर आदत छै। चलू ठीक छै, उ सब बात तऽ छै। अच्छा, उ तऽ बात के बात है। अयो, कहली कि हमार कनी आपसी में बात करे चाहे छी कुछ। आपसी में बात करे कि हम अहाँके मतलब पसंद नहीं है लड़का अहाँके? यो लड़का पसंद है, ओहिके लेल अहाँ कोई टेंशन नहीं लिया। हमरा आर के गांव में ना मर्दावा नहीं गार्जियन होइ छै। यो हम अच्छा खानदान से छियै, अगुआ से पूछलू अहाँ से अगुआ। यो खानदान पे अकेला जाइ छियै। कहली कि हाँ। हमरा आर के गांव में ना मर्दावा नहीं होइ छै गार्जियन, घर के मुखिया महिला होइ छै। आ महिला से हमरा नहि जाले पूछबै ताले हम फाइनल कहिए नहीं सकै छी कि ई दऽ सकब कि नहि दऽ सकब। अयो, ई कत्ता के रीति रिवाज है यो, औरत मुखिया भेलै यो, घर में सब काम कमा के मरद दे तऽ औरत कत्ता से? अयो, अहाँ औरत के कम बढ़ के पावर समझै छियै? अयो, औरते के चलते तऽ घर चले छै, नहि तऽ मर्दावा आर के किए आयल कमा के 4 बोतल ओन्नी पीलक, ओन्नी दगमग भेल, ओन्नी पलट गेल। से बात तऽ समझलियै? सही कहै छै, हर मर्द एहन नहि होय एकर। अगर लेडीज नहीं रहता है तो अहाँ के 100 में से एको गो घर नहीं आए अच्छा बुझाए। से तऽ बात सहिए कहै छै अहाँ। अहाँ समझे छियै? अहाँके विचार है कि नहि विचारलू? की विचार, जल्दी हमरा कहू। हम विचार के कह रहल छी। चलू भाई। बाबू, हाँ, हाँ, पहिले चलू। हमरा लड़की के फोटो देखै है, ओहि के बाद हम शादी करबा, एना नहीं करबा। फोटो देखेबो, तू चुपचाप रहबी तब ना। हाँ, चुप्पे चापे छियै, पहिले देखै है ओहि के बाद। फोटो देखेबो आ व्हाट्सएप नंबर सेहो मंगा देबो। हाँ, तोरा। पहिले चीटिंग वही सब वीटिंग मंगा करिहे। दिया। ठीक है। फेसबुक सेहो चलेबे एखन। ठीक है। दुनू का फोटो खींच के वापस में भेजिए। हेयो भाईजी। हाँ बोलू। सब कुछ तो ठीक लागल। हाँ। लड़का जे है ना बकलेल लागल। हमरो यो बकलेल और बुझायल। दान दहेज में बहुत मांगे छै। हेयो नहीं बुझलियै? घर छै, घरारी छै, दहेज एते हाँ। मांगि रहल छै। घर दुआर तो रहे के चाही। हाँ, घर घरारी रहना चाहिए। आ देखियो केते मांगे छै की मालूम। ये चलते ना कह दिलिए कि हमरा आर के गांव में घर के महिला मुखिया होइ छै। हाँ, हाँ, अहाँ तो ठीक कहलिए। चलू आ जान छुटकारा पावे हाँ, के हाँ, ई चलू। अच्छा अथी छै रास्ता। हाँ। बैठू भाईजी। बैठू, बैठू, कनी कुछ बुआ, बैठते हो। हेयो भाईजी, सब काम तो भ गया, हमरा आर के कनी जाय दिया, बुझलिए? हमरा आर के एगो अर्जेंट काम या। यो खाना पीना खेबे नहीं सही नहीं यो चलबै? भाईजी, खाना खा के आयल छियै, पेट भरले छै। अगला बेर आब ना खाना उना सब खा। खाली खा ले तऽ खाली खा के इधर केहन शुभ काम होत के रहे। यो भाईजी की कहै छी, अहाँके लड़का तऽ हमरा पसंद है, लाखों में एक या। लाखों एक नहीं कहियो, करोड़ों में हीरा मोती कहियो। हाँ वे हीरा मोती अहाँ जे समझियो। हाँ। हमार चल लिया। नमस्कार। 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 फोन कर दे मगर। ठीक है, अहाँके हम फोन कऽ दे। ठीक है। ठीक है। कनी जल्दी डिसाइड कऽ के बताउ। अगर हमर शादी नहीं होला तऽ कहीं पाई कपार फोड़ देबा। यौ देख छियै, कुछो कर कपारे फोड़े पड़ जा, जहरे खाय ला। आइ टेंशन नहीं ले, आइ तोर बियाह होइए टा जेतो। नहीं होतो तो हम अभी फोन करबै नौकरनिया के, हाँ। तो अभी एते एकरा से बियाह करेला। भली द्वितीय होते त की बौआ के नहीं कहे के करा देबै। हाँ, सही सिंदूर कहलक। मेटा के आ मंदिर में करवा देबै। हाँ, दू दू गो बियाह करा दे गे रे। क्या गो बियाह करबी बौआ? हमरा तऽ एके गो चाही, दू गो कथी ला? हम करा देबो आइ, तू टेंशन नहीं ले। एकर सबके फोन आवे दही, एकरा से सुंदर सुंदर है। नहीं होले तऽ फेर बुढ़वा के फेर कपार फोड़। नहीं नहीं, एहन काम नहीं करिए, हम करा देखे देबो छियै, आइ। बाप संग बेटी करे है का? आइ हम करा देबो। ठीक है, तोरे बात हम माने छियै। हाँ। सुन, सुन यौ, यौ हम अगुआ देख छै लटल जाय, ओकरो ले देखियौ ने कतौ ओकरो बियाह नहीं भेल है। 5 बच्चा के my है, बच्चा आर के छोड़। सही कहलिए यौ। हो जा। 5 गो वाला। कियो? यौ अहीं का समझैयौ। अहाँ दुनू जाओ, कनी हम एका समझा दै छी, जाओ। आए कनी अगुआ लग कनी खोज कर हाँ, ठीक छै ठीक कनी छै कहबै छी, ओकरो रहै खैनी पाँच गो वाली खैनी खा के भऽ जेतै ठीक ना बड लालची उहे नहि तोर बियाह होय दे एते दिन से झूठे के उ दूगो भैंसी मांगे आ दूगो बकरी बुझे छी कते के संपत्ति है नहीं ओकरा जुड़ते आ उ तऽ कहै छलो कि लड़का लाखों में हीरा है ई बुढ़वा तोहर के रूप फेर ने कपार तोरा फोड़ देबै। कहूँ के छोड़लको फूल झरिया तोहर दिल तोड़लको ई बुढ़वा तोहर शादी तोड़ देलको फेर आइ बुढ़वा के कपार फोड़बै।